हम सब मैथिल मिथिला के बास। एक बेर फिर से स्वागत यहाँ सबके अपन चैनल पर। आ आई बात करब कि 86 साल के बाद एक बेर फिर से दू भाग में बटल मिथिलांचल एक हुआ जा रहा है। तो चर्चा पर चली, साथ ही जयनगर जनकपुर रेल परिचालन पर सेहो चर्चा करब। लेकिन चर्चा पर जाए से पहले अहाँ सबसे कहब जे हमरा चैनल पर नव छी तो हमरा चैनल के सब्सक्राइब कर दिअ। तो चलू आब ल चलै छी चर्चा के तरफ। तो अहाँ के बता दी कि 86 साल के बाद कोसी पर पुल बनकर रेल पुल बनकर तैयार है। आ कुछ दिन के बाद यानी लगभग मार्च के अंत तक एहि पर रेल परिचालन शुरू भ जायत, जेकि अखन उस पर परीक्षण के कार्य जारी है। आ उम्मीद है कि मार्च के अंत तक एहि पर गाड़ी के परिचालन शुरू भ जायत। आ ताहिसँ ई हैत कि दरभंगासँ सहरसा के दूरी में 51 किलोमीटर कम भ जायत, यानी घटि जायत। आ अब दरभंगा से सहरसा के दूरी मात्र 125 किलोमीटर रह जायत। रेल पुल के प्रारंभ भ गेलासँ रेल पुल के शिलान्यास 6 जून 2003 में ताहि समय के वाजपेयी जी जे प्रधानमंत्री छलाह से अपना कार्यकाल के समय में अपना कर कमल से शिलान्यास केने रहथि। आ 16 साल के बाद ई पुल बनि कऽ तैयार भऽ गेलै। आ मार्च से उम्मीद है कि एहि पर रेल परिचालन शुरू भऽ जायत। अहाँके बता दी कि कोसी पर पुल तो पहले रहे, लेकिन 1934 में यानी कि अहाँ समझ लिअ कि अंग्रेजी के समय में ई भूकंप अयला के कारणसँ पुल क्षतिग्रस्त भऽ गेल रहै। आ तहियासँ एहि पर जे से रेल परिचालन बंद भऽ गेल रहै आ मिथिलांचल दू भाग में बटि गेल रहै। तो एक बेर फेरसँ दू भाग में बटल मिथिलांचल एक हुआ जा रहल है। ई बहुत ही खुशी की खबर है मिथिलांचल भरि के लेल। अभी सहरसा सुपौल दरभंगा मधुबनी से जुड़ि जायत, जेकि अभी अखन डायरेक्ट नहीं जुटल छल, घूमि कऽ जाय पड़ै छल। आ एम्हर जे से सकरी निर्मली रेलखंड के निर्माण कार्य सेहो अंतिम चरण में आ बहुत जल्दिए एहि पर जे से रेल परिचालन भऽ जायत। ओहो का निर्माण कार्य अंतिम अंतिम चरण में। आ ताहिसँ कि आब रेलखंड पर परिचालन सीधे दरभंगा झंझारपुर सहरसा सरायगढ़ होइत सहरसा तक भऽ जायत। आ ई रूट परिचालन पर रेल परिचालन भऽ जायत। आ एहिसँ सहरसा दरभंगा के दूरी बहुत कम भऽ जायत आ सीधा सीधा दरभंगा मधुबनी से मिथिलांचल पूर्ण रूप से फेन से जुड़ि जायत। तऽ ई ठीके एगो बहुत खुशी की खबर है मिथिलांचलवासी के लेल। अब बात करब जयनगर जनकपुर रेल परिचालन के बारे में। तब अहाँ के बता दी कि भारत के सदन में जे बजट पास भेलै, ओहि बजट में फरवरी में जे पास भेलै टटका बजट, ओहिमे 100 करोड़ रुपया जयनगर बर्दीवास रेलखंड के लेल आवंटित कयल गेल। अहाँ कहबै जब अहाँ कहि रहल छी कि जे रेल लाइन बनि कऽ तैयार है तो फेर 100 करोड़ रुपया के लिए। तो अहाँके बता दी कि जनकपुर कुर्था से अगाड़ी बर्दीवास तक रेल निर्माण कार्य होइके तत्काल अखन बिजलपुरा तक कार्य जारी है। तब बिजलपुरा तक के लेल काम अगाड़ी बढ़ाबऽ के लेल इरकॉन कंट्रैक्टिंग कंपनी के 100 करोड़ रुपया आवंटित कऽ कऽ देल जायत। आ ई काम अगाड़ी हेतै। एन्हर जयनगर से कुर्था तक लाइन बनि कऽ तैयार है, अहाँ सबके मालूम है। आ जे बरसात के कारण क्षतिग्रस्त भऽ गेल छल ओकरा पुनः से इरकॉन कंट्रैक्टिंग कंपनी के अधिकारी बतौलनि कि पूरा कऽ लेल गेलै। ओकरा जे मरम्मत के काम पूरा कऽ कऽ फेर से एक बेर तैयार कऽ कऽ राखि देल गेलै। अहाँ सब कहैत हेबै कि आब रेल परिचालन तऽ फरवरीए के बाद छलै, लेकिन प्रारंभ किया नहि भेल। तऽ अहाँके बता दी कि नेपाल के प्रधानमंत्री भारत के प्रधानमंत्री माननीय मोदी जी के आमंत्रण भेजलखिन हैं। आ बजट सत्र समाप्त होइते जेनाहिए डेट ओ निर्धारित करथिन तेनाहिए रेल परिचालन भऽ जायत। ई पूरा उम्मीद है, जेकि भारत सरकार के मंत्री द्वारा ई बात के पुष्टि कयल गेलै। आ बहुत उम्मीद है कि माननीय प्रधानमंत्री मोदी जी आबि कऽ साथमे नेपाल के प्रधानमंत्री सेहो रहत आ मार्च में एकर उद्घाटन भऽ जायत, ई पूरा उम्मीद है। ओना हम अहाँके बता दी जे प्रत्यक्ष हमरा नजरमे आयल कि जयनगरमे अखनको एकटा पटरी ट्रैक सीधा करऽवला मशीन जे बड़का ट्रक आकार के रहै छै ओ आयल है आ ओ ओहिपर काम करत। उतरि के गेल छै नेपाली ट्रैक के ऊपरमे। तऽ जे गाड़ी आबऽके बात छलै से कुछ सूत्रसँ पता लागि रहल कि खुलि चुकल या हमरा लागि कि गाड़ी एहि दुआरे नहि आबि रहल कि अहाँके बता दी कि गाड़ीके साथ साथ कोंकणके कर्मचारी सेहो रेल परिचालनके लेल साथमे आओत। तऽ जे जाबे तक धरि डेट निर्धारित नहि भऽ जेतै तऽ ओहिसँ पहिले आबिकऽ एहिठाम की करतै। तऽ जेनाहिए डेट निर्धारित हैत साथेमे सब आबि जायत। अब मार्चमे उम्मीद है कि रेल परिचालन भऽ जायत। तऽ ई हमर ई खबर केहन लागल? जँ नीक लागल तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब कऽ दी, सब्सक्राइब कऽ देने छी तऽ लाइक करी, शेयर करी। अखन के लेल बस एतबे। मिथिलांचल संबंधी विविध रात मैथिलीमे गतिविधि संगे हास्य व्यंग लऽ कऽ हम अबैत रहै छी। तऽ अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।